ब्याज के पैसा से किनबै सफारी यौ, सफारी यौ, हमर कनिया छै पूरा दुलारी यौ, हमर कनिया छै पूरा दुलारी यौ। अरे ब्याज के पैसा से छै जे कनिया खातिर की की नहि केलहुँ। कनिया के जे गला के हौसली गढ़ेलियै, कान के सोना खरीद देलियै, बनारसी साड़ी से खरीद देलियै का। ऐं? रे हमर कामे की है जे ब्याज पर रुपया लगाओ आ सूद के जे पैसा होइ छै ओ सूद के पैसा से जे है नीक नीक कुछ खरीदू। आ एतने नहि रे, जकरा पास पैसा पैसा कौड़ी जे है लिए के रहै है, हमरा पास अबै है, बदला में जमीन जथा जे रहे से गिरवी राखि देलक, सोना चानी जे रहल से गिरवी राखि देलक, आ ओहि बदलामे ओकरा हम पाइ दै छी। सूद जे है हमरा बुझियौ जे रुपैआ हमर मुड़ि पड़ले रहै है, लेकिन सूद बमियाइत रहै है। पाइ से पाइ बुझो कमाइ छी तब ना, तब ना कमा रहलियै हँ। आइ हम जा रहलियै हन चूनापुर, एकाध गो घट्ठर आदमी तेहन तेहन है जे रुपैआ लऽ कऽ बैसल आ गुबदी मारने, आ मांगै छी तऽ पाइ नहि दै है। ताहि दुआरे आइ जाइ छियै भांग के दूटा गोला आइ खा लेबै चौक पर खरीद कऽ। हाँ, आ एकदम जे है ओकरा घर पर पूरा ढेर डंटा डालि देबै आ कहबै जे हमरा मुड़ि के मुड़ि आ सूद के सूद पूरा हमरा परमेंट चाही। कियाकि रुपैआ तोरा देला बहुत दिन भऽ गेलौ, आ तोरा कहै छियौ तऽ कहै छै ई दिक्कत है तऽ ओ दिक्कत है, बेमारी भऽ गेल, घर टूटि गेल, तकर भागी हम लेने छियौ, तकर भागी हम लेने छियौ का। ताहि दुआरे आइ छोड़बै नहि, सबटा सुइद मुड़ि जे हम ओकरासँ वसूल कऽ लेबै, सुइद मुड़ि वसूल कऽ लेबै। ताहि दुआरे चूनापुर जा रहलियै हन। दाइ गे दाइ, कहले सबेर सकाल खाना पीना बनाए से लेट भऽ गेलै। अखनी जहाँ 2-4 दिन धर रोपनी होते से होते, कहले जा जा कऽ खटि खटि लेब, जो 2-4 गो रुपया भऽ जेतै से भऽ जेतै। नहि हूँ, अपने तऽ गेलखिन बाहर, हुनको ओतऽ तबियत खराब छै, हुनको बुते पैसा कौड़ी नहि होतै भेजल, तऽ कोना कऽ हमर घर चलत, कोना के घर चलत? धान रोपऽ से जाइके है, माल जाल ला घास भूसा से कटैके छै, कतऽ कतऽ करू, केना केना करू, हमरा तऽ कुछो नहि समझमे आबै है। खानामे लेट भेल जाइ है। सब दुख भगवान हमरे देलखिन, चारू तरफ से सब दुख हमरे देलखिन, हमरे। अतऽ हम परेशान हो तऽ हमर घरवलाके मन खराब भऽ गेलै, ओहो नहि काम काज करि सकै छथिन। केना केना कऽ हमर घर चलतै, केना कऽ हमरा आरके जिनगी चलतै से कुछो नहि फुराय है, कुछो नहि फुराय है। पता नहि भगवान हमरा आरके किस्मतमे किया एते दुख लिखलखिन, से किया लिखलखिन। फुलेसर छै रे, फुलेसर के छथिन? बुझियौ आइए हमरा बिसरि गेलियै अहाँ? आँय मालिक, नहि, हिनका केना बिसरि जेबन? बुझियौ हमरे यहाँ तिल ढारने छी का, हमरा से कर्जा उठेलहुँ ब्याज पर पैसा, अहाँके घर वाला जे फुलेसर। बैठ जाउ मालिक, बैठ जाउ। आ कहै छै जानबे नहि करै छी, हम जानबे नहि करै छी। नहि मालिक, हिनका केना हम बिसरि जेबन? बुझियौ हिनकर तऽ बहुत एहसान हमरा ऊपर छनि, तऽ हिनका केना हम बिसरि जेबन? रे घर वाला कतऽ गेल? आँय ओ तऽ अपने बाहर गेल छथिन। बाहर गेल छथिन आ थकी कमा कमा कऽ दै है, संजोग कऽ रखै छी, आ हम कर्जा वाला पाइ किया नहि दै छियै? नहि मालिक, एहन कोनो बात नहि छै। हमरा कोनो शौक नहि यऽ कि हमर घरवला कमा कमा के देता पैसा कौड़ी के घरमे राखू चाहे घरमे उड़ेने जाउ। हमरो ध्यान है कि हमरा पर बहुते कर्जा बियाम यऽ, सबके सधबैके यऽ, लेकिन की कहै छथिन मालिक, हमहूँ मजबूर छी। ई अपने बाहर तऽ गेलखिन, मुदा ओतौ हिनका मन खराब भऽ गेलै, बैठले रहै छथिन, तऽ कहाँ से पैसा कौड़ी भेजतन? उ सब हम नहि जनै छी। अम्मा माय के खिस्सा हमरा नहि सुनाउ। अहिना लैत कहलियै बाबू भैया बाबू भा कहि कऽ हमरा से लऽ लेलहुँ कर्जा बियाम। ऐं आ जखने मांगऽ लए अबै छी तऽ यहाँ कानी माझी कहै लगै छी का घरवाला के ई भऽ गेल तऽ उ भऽ गेल, फना भऽ गेल, चिनवा तकर ठीका ने छियै, ठीका ने छी। सही कहै छियनि, हमरा कोनो शौक नहि यऽ कि हम हिनकर पैसा रखबनि, हम बात सुनते बात सुनैत रहू। हमरा जेनाहिते पैसा होतै तेनाहिते हिनकर पैसा सबटा हम दऽ देबनि। बुझियौ तऽ एक एक पाइ के दऽ देबनि। ई पूरा 5 साल भऽ गेलै, 5 साल, आ 5 साल में सूद जे ठामे मतलब मूल जे ठामे पड़ल है, आ सूद एको गो नहि देने छै अहाँ। हम पैसा होतै तऽ सबटा पैसा हिनकर जोड़ि के दऽ देबनि। फिलहाल मालिक हमरा पास तऽ अखन पैसा कौड़ी नहि छै तऽ कतऽसँ देबनि हिनका? देखो अखन तऽ अहाँके घरवाला नहि है, ताहि दुआरे कुछो नहि कहि रहल छी का, बुझलियै? लेकिन ई बात अहाँ कानमे दऽ देबै जरूर घरवाला के, जे मालिक आयल छलखुन हुनकर कर्जा वाला पैसा मांगे लए। ठीक छै। बुझलियै कि नहि? कहि देबै हुनका हम। आ जल्दबाजी हमरा जे है मोर के साथ साथ सुई धूप के पैसा सब टोटलबा दऽ देके चाही, बुझलहुँ कि नहि? ठीक। नहीं तो घर पर आके हम कब्जा कऽ लेब आ घर में आके ताला मारि देब हम। एकटा अथी के ने तमाशा बनेने है, सब तमाशा बनेने है का बात करै है, बुझियौ। हे भगवान, हे भगवान, केना कऽ कर्जा बियाह हम सधा सकबै? कोना कऽ? अगर हिनका सबके कर्जा वाला पैसा नहि देबन तऽ शायद घरोसँ हमरा सबके बेघर नहि करि दे। पता नहि भगवान की हमरा किस्मत में लिखल छै से नहि छै। ब्याज के पाइ तहसील करे में जे है जूता घिसा जाइ है, आ जखने मांगे छै तऽ काने खींचे लगे है, मालिक नहीं है, मालिक नहीं है। जोगिंदर, जोगिंदर। हाँ कहथिन ना। कहाँ गेल जोगिंदर, कहाँ गेल? उ गेलखिन हँ बीकानेर, बैगन के अथी करे, बैगन मतलब बैगन वाला अथी में काम करे छन खेत में। खेत में? हाँ। रे बैगन वाला खेत में गेले काज करे तऽ हमर कर्जा कहिया देतै, कहिया देतै? आय हिनका तऽ कहि के आयल छलियै ना ई कि 3 हमरा साल पाइ भऽ गेलै, हेतनि तब 3 हिनका साल। हम देबन तऽ ई कंठ पर सवार हो गेलखिन अखन, तऽ केना की होतै? एहे अरे कहथिन। यहाँ के सास ससुर जे मरलै हाँ। तऽ वएह काम क्रिया में ने हमरा से पाइ लेने रहै आ कहलकै मालिक समय से यहाँ के चुकता ओ कऽ तऽ दे। हमहूँ छलियै, हमरो ई बात पता छै कि हिनका से कर्जा ले ले छनि हमर घर वाला। तब 3 साल भऽ गेल, अखन तक ना सुइद पहुँचल हन ना मुड़ि पहुँचल हन, कहिया पाइ देबै? तऽ की करथिन, ओतऽ से रुपैआ भेजतनि तब ने हिनका हम देबनि। ए तऽ यहाँ कहै नहि छियै फोन पर घरवाला के? कहै छियै, लेकिन कहै कि से अखन काम बहुते मंदा चलै है। मंदा चलो चाहे कुछो चलो, हमरा ओहिसे मतलब नहीं है। हमरा अखन के हकन पैसा चाही तऽ चाही। हाँ हम कुछ नहीं जानी। गे दाइ गे हाँ। दाइ, हम केना अखन समझेबै? हमरा हमरा चाही। पाइ कौड़ी तऽ नहि, हम कहाँ बहुत से अहाँ दिअ सबके पैसा? नाटकबाजी भऽ गेल, नहीं तऽ घर में हम ताला मारि देब का, बुझलियै केना? घर पर कब्जा कऽ लेब हम। पैसा अभी नहीं छनि हिनका, पैसा हम दे देबनि, नहीं हिनकर पैसा नहीं बचेबनि, बुझलखिन ना? ई कनि हमरा समय देथिन पैसा देबे के। कथी अहाँ तमाशा बना लेलियै? तमाशा बना लेलियै हन? अभी हमरा पैसा रहतन तब ने हिनका पैसा देबनि। कि कि हमर कर्जा लऽ कऽ हमरा टहला रहली हन, घुमा फिरा रहली चोरी हन? करियन कि डकैती करियन हिनका खातिर से कहथिन ई? कुछो करू, चोरी करू और डकैती करू, नहीं तऽ घर में ताला मारि दे, हम मारि दे घर में ताला। ताला एना केना मारि देथिन ई? एना केना मारि देथिन ताला ई? तऽ की बुझाय अहाँके, की बुझाय है? रे पाइ अहाँके देने छी जे मन से करब अहाँके। जे मन से ही करथिन। की बुझाय है? ई कथी समझ लेलखिन हँ, खेलबिया के टोपी? बुझियौ, बुझियौ, आइए उल्टल है, यहाँ शान से बजै छी। आय पाइ लऽ कऽ हमरा उल्टल यहाँ शान से बजै हम छी। जे कहबनि हिनका पैसा नहि जानै छनि तऽ ई की करथिन? हे एहन बात बजबो नहि करब। घर वाला एग्रीमेंट पर दस्तखत केने है, दस्तखत कते अहाँके फंसा देब। हमरा ई फसैथिन हमरा? तऽ कथी हमरा फसैथिन? रुकथिन, अभी ये हिनका हम नहीं फंसा देलियै आ 3 धार के भितरी में नहीं धो देलन तऽ रुकथिन। अरे तोरी में मोगी की कर रहले हन, ई मोगी की कर रहले? हाय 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 हाय। जा रुकथिन। हाय हाय कनिया। अखन हम सब लोग के बजा के हिनका नहीं हम फंसा दै छन तऽ हमर नाम ने रुकत खाली। जा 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 जा, ई की कर रहल छी, ई की कर रहल छी ई की कहलखिन? अहाँ के फंसा देब, हमरा ही फंसैथिन? अरे तऽ हमर पाइ रखै छी तें दुआरे ने कहली अहाँके हम फंसा देब। ओ हिनकर पाइ रखने छै तऽ लेकिन हमरा अहाँ- फंसा देथिन। लेकिन अहाँके ई कोन तरीका भेल? आय आँय? पाइ मंगबै तऽ हमरा इएह ने अहाँ अथी अजस लगे। अच्छा ई बड़ तेज, हम बड़ बुड़बक ना। देखो हमरा देखो, हवा पानी हमरा नहीं दिया, हवा पानी हम नहीं, ई बात नहीं हमरा चाही। हमरा अखन पाइ देब कि नहीं देब से कहू, आ ई घर पर कब्जा करू से कहू। ई कब्जा एना केना कऽ लेथिन? अखन हम पुलिस के फोन करै छी। पुलिस के? हाँ। कहल के कि से आ पर पुलिस के उल्टा ले किया फोन करबै? रुकथिन खाली, रुकथिन। घर से यहाँ निकलू। ए, हम घर से केना निकलबै? ई घर नहीं में विश्वास ताला करै बंदी छथिन। हम करै छी का। पुलिस हमें की करते? पुलिस हमें की करते? की करते? पुलिस की ई करते? केहन हमरा घर में ताला मारथिन? ई केहन ताला मारथिन हमरा घर में? कर्जा लेन छी हमरा से, कर्जा। कर्जा लेने छियन? हाँ। कर्जा हिनकर सधा देबन। कथी छियै, कथी? कतऽ से? कहिया कहिया? अपना मन ई से नहीं सुधरती। अपना मन से। उठथिन खाली। कपड़ा खोल के, अरे हो लोग सब, हो जा, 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 हो जा, लोग सब, ई बुढ़वा हमर इज्जत लूट लेलकै। हो लोग सब, हो जा, जा, लोग जा, कनिया, झापू, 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 ई नहीं मानथिन ना। झापू, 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 ई पैसा लेबे करथिन ए, ना। पाइ बाधे में देब, पाइ यहाँ बाधे में देब। घर वाला दैया देत अहाँ कमा के। हाँ। तैये पाइ दऽ देब। झापू। अब लाइन पर एलखिन। बाप रे अब बाप। लाइन पर एलखिन ना। बुझियौ, बुझियौ, केहन केहन लोक सब है का। ऐ देखो तऽ अखने से साड़ी देह पर से हटाबे लगलै, हल्ला करे लगलै का। आ अखनी जे लोक सब हल्ला सुनि कऽ जे आबि जैतै तऽ हमरा जे है बढ़िआँ जकाँ धो दीत, बढ़िआँ जकाँ धो दीत का। बुझियौ, बुझियौ, केहन केहन लोक सब है का आइ काल्हिके युगमे। ऐ कर्जा वाला रुपैआ मांगै लए गेलियै तऽ कहै हम फंसा देब। एनो बात होइ है? हम जायज मांगै छलियै कि नाजायज मांगै छलियै का? सब्सक्राइबर बाबू, अपने सब इंसाफ करियौ कि हम कोनो गलत काज केलियै? कर्जा जे उठलकै ओकर घरवाला आ सएह पाइ गेल छलै मांगै लए, आ से देखियौ जनाना केहन छलै ओ, धाँइ धाँइ साड़ी हटाबे लगलै आ हल्ला करे लगलै आदमीके। एनामे तऽ नीको लोक ने पिटा जेतै यौ। ऐँ जान बचा कऽ नहि भगली, जान बचा कऽ भगली तेँ दुआरे, नहि तऽ हम पिटाए जैतहुँ ने आ तीन सौ के भीतरमे चलि जैतहुँ। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि कर्जा भी हम ककरो दै छी तऽ जान पहचान लोकके दिअ, जे व्यवहारिक लोक होइ, नीक लोक होइ। एहन आदमी सबके नहि देब, नहि तऽ अहूँ सबके रुपैआ फँसि जायत, जेना हमर रुपैआ फँसल हन।